बाबू सिपही कौने कसूर पियाबा बान्हल मोर हो। बाबू सिपही भेजे कौने कसूर पियाबा बान्हल मोर। ई बाबा पता के जो कहलियै अपना से के जरा टुनकी वाला टोटी वाला फौती वाला पी ले ये बाबा पता आ पी के पड़ल रहै छै घर में, एक बेर ना सुनै छै धोछिया के जन्म। हां ई हम बिना बाप जिंदगी में ना कहियो कहलो रे, ई सब हमरा बुते नहीं होइयो। पेट में घा क देबो रे जन गट्टा मर देबो हम बिन के देखू गड़बड़ा गेलै हमरा बुते। My गे रे बाबा पता हम ना ई सब बिन के रखबो, ई हम नहिरा से मंगैलो, हमर my बिन देलक ई सब। जे दिन हमर my कहे गे सीख ले ना लुरि से घर जाबी त जरूरी पड़तौ, हम my के नहीं बात मानली। बुआ कोन बुआ कोन बुआ आ छौरिया आर से ने हम काल फिरलियै आइ लुरि नहीं छै त ई पता एगो जे मिलल टाटी वाला डुनकी वाला बिन त से ना होइ छै। हम कहलियै कि रे टाटीबा तू बिन कला हम बेचे हम टोला पर से नहीं मुड़ी मचरतै ने हमरा कहतै तू बिन। रहै छलै ने बसठा वाली दीदी तो सिखा देलखिन छानि देलखिन, हमरा से हेबे नहीं करै छै। वएह बसठा वाली दीदी के जाइ छी बोला के अनबै, की करबै दू चारि गो बिनबा लेबै, नैहरा के फोन करबै दू चारि गो माय के कहबै बिन के दे बेच अयबै। मंगक पता रे बजार गिरतौ रे तोरा बाप my बपटुअर मैटुअर सब भऽ जइहे। My के my जुआनी में एते दुख दैया, भाग शुक्र से एको गो धिया पुता नहीं भेल, नहीं तो केना के कमा के खियाब हम। शनिचरी गे शनिचरी। हाँ मालिक कहियो की हाल समाचार हो गे मालिक? बड़ नीक छी, अहाँ कहियो अपन सुनाउ। अपनो ठीक हो। अच्छा कहू मालिक। हाँ सामान आर लै लए नहीं आबै छी आइ काल्हि? अरे सामान तऽ हम लेबे करबो। सुन ना। हाँ कहियो ने। तोर घर वाला कहाँ हो? धूर मालिक की पूछै छी बंग पता के, बंग पता पी के घर में सुतल छै। बता बड़ दुख तोरा कहै छियौ कि मैं घर वाला के तू छोड़ दे त तैयो तू छोड़बे नहीं करै छ। तोरा कहै छौ ई सब धंधा छोड़ आ तू चल हमरा यहाँ काम करिहे त तू करबे नहीं करै छी। मालिक हम अपन परंपरा केना छोड़ दिए जे हमर सतपुरखा को अइले हन, हमर बाप दादा को अइले हन, हमर साउस my को अइले हन, उ हम अपन व्यवहार केना छोड़ देबै? आइ हमरा आर की रोजी रोटी छियै, अपन बिजनेस छियै, दू गो चारि गो बिन लै छियै, टोला टपरा गाँव घरमे बेच आबै छियै आइ आ खाइ छियै। आ हिनकरा सबके जे ढेरीमे हम कमाइ लए जैबनि तऽ आइ जेबनि काल्हि हिनकर कनिया कहत हमर ई छुअल गेल हमर उ छुअल गेल, तऽ हम कथी लए जेबनि हिनकरा घरे? देखिए हमर कनिया के सोच ओहन है लेकिन हमर सोच ओहन नहीं है। हम मालिक बुझलियै तू जे तकलीफ में रहै छै आ दुख झेलै छै तऽ हमरा बर्दाश्त नहीं होइ है, तें दुआरे हम चाहै छियै कि सब छोड़ आ चल हवेली में राज करी है। नहीं मालिक रह दथिन, जेहने छियै ने ओहने में हम खुश छियै मालिक, एते टेंशन नहीं लथिन। तोरा सबके सही में कहै कि दिमाग दू गो रुपया दऽ दू लेकिन बुद्धि नहीं दै के चाही। चल ना कि तोरा रानी बना के रखबो कथी से हमें तोरा में हो कर। हां अब की करबै मालिक, नसीब में हमरा बियौरा सटले तो ओकरे ने निवारण करऽ पड़तै। आखिर केहनो छियै तऽ हमर से छियै न। आँ अगर हम छोट आदमी भऽ कऽ बड़ा बने के सपना देखबै से कहियो पूरा हेतै जिंदगी में? आ लोक नीक रहतै? पूरा किया नहीं होतै, एक बेर तू कहली हाँ कहि दिना तकर बाद देखी ना सब पूरे पूरा हो नहीं जेतै। नहीं मालिक उ सब सपना ई नहीं देखथिन बुझलखिन, हम जतै छी ओतै खुश छी, जेहने में छी ओहने में खुश छी। एते दिन से तोरा पीछा कर रहल छै, कम से कम बात मान जो ना। नहीं नहीं मालिक देखियौ अहाँके हम बार बार कहै छी जे हमरा सबके एहन बात नहीं कहल करू अहाँ। हम अपन पेट केना चलेबै, हम अपन घर केना चलेबै, भगवान ओते दिमाग देने छै हमरा, मांगि कऽ खा लेबै दू गाँव लेकिन ओहन कुकुम करै लए नहीं जेबै मालिक। सुन ना। की कहू ना। बात हमरा किया नहीं सुनै छी? कुछो कहै छै सामान आर लै के ये मालिक तऽ कहियौ। सामान तऽ लेबे करबै, सामान बाद में लेबै कर, तू पहले तू की कहै छी से पहले बता ना। मालिक अहाँके हम कथी कहूँ? आँय अहाँके बार बार कहै छी जे हमरा नहीं कहल करू एहन बात। अहाँ सब गाँवके गौर गिरहत भेलियै, बड़का घरके बेटा भेलियै, अहाँ सब कथी लए गरीबके मजाक उड़बै छियै मालिक? मजाक नहीं उड़बै छै। चल मालिक छोड़ू हमर हाथ। चल ना। छोड़ू ने अहाँ। की तू काहे काटै छै? चल हम नहीं जाब। मालिक छोड़ू ना अहाँ। मालिक अहाँ के की बुझाइया आ अहाँ के एते दिन से इज्जत करै छी त हमरा कपार पर चढ़ल जाइ छियै कथि करबी हां कथि करबी कथि नहीं करब कथि करबी किया गरीब के जिए के अधिकार नहीं छै गरीब छै गरीबे जकर हो ज्यादा नखरा नहीं देखा की बुझली नहीं त अहाँ अमीर छै त की करबै गरीबक बहु बेटी लगन घुसल फिरबै अहाँ गरीबक बहु बेटी के इज्जत लुटने फिरबै कह देलहुँ हन मालिक हमरा छोड़ू मालिक छोड़ू हम लोग से हम बचबै जाओ हम लोग से डरे जाओ डरे जाओ मालिक कहलो न छोड़ू मालिक कह देलहुँ हन ज्यादा नखरा नहीं कर चल हम कह देलहुँ हम जाके केस कर देब केस करबी केस थाना पुलिस नहीं थाना पुलिस के बारे में हम लोग से डरा जाए हां हां एक बार सठा वाली दीदी दारू नहीं जाए हम लोग से बचवा जा जाओ या बस सठा वाली दीदी दारू या या दारू नहीं या दीदी या ज्यादा नखरा नहीं कर चल या दारू या हां आ कते छै देखी त आ की भेल अहाँ के नहीं त ई मोचरुआ केना केना कोड़े है एकरा की भेल की कहै छी अहाँ के की भेल से हमरा कहू ना अरे बोल ना की भेल ये मलकिनी सही समय पर आबि गेलियै ये की भेल एकर फुट्टा कथि कहलक अहाँ के तोरा के कर कोई हां बेटा जाबे नै तोरा के कहलको ए मर्दा बा मर्दी बा देखो त ए बेचारी केना केना करै छै ना सरदुआ तू एतबे करैत रहै छै हरदम मलकिनी 6 महीना से हमरा पीछे पड़ल ये मालिक लेकिन डर से नहीं कहै छलहुँ अहाँके 6 महीना से अहाँ के पीछे पड़ल ये सरदुआ तोरा हम बड़ खराब देखा दे छु ई बड़ नीक देखा दे हो हां आज हमरा जबरदस्ती घिचने जाय छले मलकिनी आइ कहू हम सब गरीब जरूर छी लेकिन इज्जतदार छी हां सबके इज्जत छै गरीब आदमी के जिए के अधिकार नहीं छै हम सब मेहनत करे के हाल जानै छी लेकिन इज्जत बेचे के हाल नहीं जानै छी आ तब मालिक हमरा साथ एहन बर्ताव करै छै आइ अखन हम इलाज कऽ दै छी अहाँ कनिया शांत रहू बुझलियै अहाँ अपन रोजी पूजी जाय से करू अरे मर्दी बा तोरा दिमाग नाम के चीज नै छै उ अपन जे देखी त बेच के पेट भरै छै गरीब गुरबा छै त दुआरे कथि छै करै छै खाली त करै छै मोटरबा हैं तू कथि लत के कर के तोरा यहां के आबे नै हम त भाग भेलै जे चल लेलियो अखन तो हम मलकिनी अहाँ शांत रहू ना हम इज्जत करै छलहुँ अहाँ सबके तै दुआरे लेकिन कभी भी गरीब के कमजोर नहीं समझल करियो गरीब जब टूट पड़त नहीं तो भागे के रास्ता नहीं अमीर के मिलते से सोच लियो अमीर छी तो अमीर जकाँ रहू गरीब के सर पर चढ़ के नाचे के कोशिश नहीं करू ठीक कहै छौ गरीब छी तो हम की छी अपन मेहनत कमा कऽ के अपन खाइ छी आ केकरो ओठन नहीं जाइ छी केकरो से बेटाके खुश लाबै लए नहि अपन इज्जत बेचै लए अहाँ सबके अमीर होइके ना गौरव रहैया अहाँ शांत रहू एकर चाल छै ई कुत्ता जत्ता जे है आ अंगना जे है ततबे अंगना एता आएले हन त डोमिनिया छै आ ताली मरकी बा कथि करे सरद बा कहाँ करे तोरा ना शरम नै पता हो चल रे खुश ना शरम नै हो तोरा कर दी हां चल आ तू घर पर ए चाची बा के हम मरकी बा काय तोरा बंद देखलियै अहाँ सब अमीर आदमी के कते अहंग रहै छै जे गरीबक बहु बेटी के चाहै छै कि नोचि कऽ खा जाय लूटि ली तैं दुआरे जे कोई भी गरीब छै अपने आप के गरीब नहीं समझू मेहनत करे के कोशिश करू सब कमा के खाइ छै गरीब रहो या अमीर रहो जब तक मेहनत नहीं करै छै तब तक ओकरा पेट नहीं भरै छै तैं दुआरे मेहनत करे के हाल जानू लेकिन हाँ गलत नहीं करब सब माता बहन से रिक्वेस्ट यऽ हमर विनती करै छी अहाँ सबके अपन धर्म बचा के राखू कोई दुनिया में गरीब नहीं छै कोई अमीर नहीं छै।